पहिरने छ कते मीटर। हाँ, उतरू उतरू। आ अब एतऽ से कतऽ जाय के? कतऽ जाके छै? हम्म? चलू ने, बाध में बैठे छी, एतऽ कोई नहीं आबऽ वाला छै, बुझलियै? यानी गाछी में हमरा घुमावे ले लिए हन? हाँ, एहि दुआरे कि बस एहि जगह पर हम ही रहबै, अहाँ रहबै, बुझलियै? तेसरा केकरो गुंजाइश नहीं है। पता ये हमरा पार्क से और शहर से ज़्यादा मस्ती तो हमरा गाछी में आबैया, कियाकि एक तो शांति रहै छै और बहुत खूबसूरत लगै छै, बहुत प्यारा लगै छै। तें दुआरे लेलहुँ हन यहाँ पर। और ऐसे भी नहीं, वहाँ तो सिर्फ अहाँ रहबै और हम। हाँ। जे मन के बात है आइ हमरा सबटा बता देब। चलू। चलू। चल। यहीं पे? हाँ हाँ, बैठो ना, कहू। अच्छा ई बताओ, अहाँ हमरा से कते प्यार करै छियै? प्यार? हाँ। ए, ई कोन बात कह ले दिया आय? ये जत्ते जल सागर में है जो गागर में भर नहीं सकता, जितना जल सागर में है हाँ। जो गागर में भर नहीं सकता, और जो बात दिल में है वो कागज में लिख नहीं सकता। मुदा हमरा तऽ बता सकै छी ना कि हमरा से कते प्रेम करै छियै? अरे अहाँ से एतेक नहीं, एते प्यार, बुझलियै? एते प्यार, एते प्यार, एते प्यार आ हम जेकरा अहाँ कोनो अंत नहीं छै। आ हम अहाँ से कते प्रेम करै छी बताबू? कते? बताबू? हाँ, कहू ना। जते इंसान मरे काल में भगवान जी से औरदा मांगैत रहै छथिन, यानी जिंदगी, ओते प्यार हम अहाँ से करै छी। बाप। जेकर जे संभव नहीं छै, जे मतलब तेकर कोई सीमा नहीं छै, अहाँ के प्यार हमरा लेल सीमा से भी पार छै, हद छै। भगवान के हम अहिना कहैत रहै छी कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहिना बना के रखा, केकरो दोसर के नजर नहीं लागे हमरा प्यार में। ई प्रेम ग्रंथ के पन्ना के हम फाड़ देबै रो। रे दोस्त रे। की? तो पन्ना के तू केना फाड़बी? रे देखैत रही ना हम कन्ना फाड़ै छियै। केना फाड़बी? धनिया। बुझलिही? चल। चल। देखै छी। ई ले तू बकरी तो ला ला। ना ना, बकरी चढ़ दी ना। हाँ, छोड़ दी, छोड़ दी। चल चल। छोड़ दी, चल। वीडियो स्टार्ट करने से पहले मैं आपको बताना चाहता हूँ बिनोमो ट्रेडिंग ऐप के बारे में। ये एक बहुत अच्छा ट्रेडिंग ऐप है जिसपे आप आसानी से अपने डेली खर्चा निकाल सकते हो। अभी इंडिया में 2 मिलियन प्लस लोग बिनोमो ट्रेडिंग पे ट्रेड कर रहे हैं। चलो मैं आपको बताता हूँ यहाँ पे ट्रेडिंग करके। यहाँ पर क्लिक करके आप पैसे सेलेक्ट कर सकते हो और अमाउंट पर जाकर अमाउंट सेलेक्ट कर सकते हो। कितना अमाउंट जैसे लगाना है आपको 350। इसके बाद इसमें आपको 15 मिनट तक प्रेडिक्शन करना पड़ेगा कि ग्राफ ऊपर जा रहा है कि नीचे जा रहा है। जैसा कि आप देख रहे हो कि ग्राफ ऊपर जा रहा है, ऊपर जा रहा है, ऊपर जा रहा है। मैंने लगाया 350 रुपये और ये मैंने कमा लिए 650 रुपये। अगर आपको सब कुछ समझ नहीं आ रहा हो तो इसमें एक एजुकेशन का ऐप डाला हुआ है, उस पर जाके आप इसको सीख भी सकते हो। और अगर आप प्रोमो कोड यूज़ करते हो तो आपको मिलेंगे इसका डबल यानी 700 रुपये। और अर्न किए हुए पैसों को आप बड़ी आसानी से अपने पेटीएम थ्रू विड्रॉल कर सकते हो। अगर आप डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पर क्लिक करते हो तो आपको डेमो अकाउंट में मिलेंगे 65,000 रुपये। बाबू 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 बाबू। ए, ए, क्या था रे? ए, क्या था तू सब रे? ए? ओ, तोरे बेटा ने जिया बाबू। बाबू ढड़वा, क्या तुम्हारी शादी हो चुकी है? क्या बाबू क्रिया खा को आइ छियौ? एकरा सब से कोनो हमरा संबंध नहीं है। ई छा सब क्या है कहाँ हमरा कोनो पता नहीं। रे ढड़वा, बस बहुत ज्यादा नाटक हो गया। यानी तूने मेरे साथ चीट किया। तुम शादीशुदा हो, मैंने तो ये सोच भी नहीं सकती थी। My God, ये क्या हो गया? मैं कहाँ आके फंस गई यार? पत्नी हमार बात के तू मान कम से कम। अ बाबू। जुबान से ये पर तो मेरा नाम नहीं ले सकता। बाबू, अपना। My God. पत्नी हम एकरा सबके नहीं जोड़ै छियै। बोली ना कोई मुझे टच नहीं कर सकता है। बाबू, मैं कल का की दवाई आन देला चोट के। गोल पर गिर गेले। इतना बड़ा धोखा मेरे साथ, इतना बड़ा चीट। भैया के क्या मारे जाओ? हम तो जाए थे मैं के कोइला। क्यों? साइड रख थोड़ा मुझसे, साइड रख। हाँ, साइड रख। हाँ, मारू, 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 मारू। साइड रख। सार के बड़े बारे कर मार दी को मार। ठीक है हो ये। चल, हमरा फंसा देलकौ। साइड रख। मारो, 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 छी अहाँ मारू। पागल इडियट कहीं ये हमरा रात के मारत रहे मैडम। कहाँ आके हमरा फंसा लेलक, हमर तो जिंदगी बर्बाद भ गेल। मैडम ये हमरा रात के मारत रहे, कभी एको रति माया नहीं लागत रहे, खूब मार मारे हमरा। यानी तू शर्मा तू हमरा फंसा देला झूठे फूस के। ए सुनिदान, यानी तू बच्चा सब के भी मारे छी? तू इतने बड़का झूठी बाज भ गेल, इतने बच्चा गंदा ये इंसान। हम क्या मरबै, हमर क्या है ई छा सब एक नंबर के फरद है, ई हमरा फंसा के हमरा बुझाया प्यार के तोड़बा देलक है। ई झूठे कहे है नाटक मैडम। तो एक बार अब नहीं चल सकै छौ, नहीं चल सकै छौ ढोरबा। अहाँ तऽ तू कहने हमरा से रहियै। इतने बड़के धोखा, इतने बड़के, इतने बड़के धोखा, इतने बड़के धोखा, इतने बड़के धोखा, इतने बड़के धोखा। चली के नाम मार के बड़ मन लागे छै बात है। अहाँ तऽ कहने रहियै जे प्यार के डोरी कहियो नहि टूटतै। मैडम ये क्या कर रहे तू? ए शर्मा तू की कहै छली रे, की कहै छली? मैडम के तऽ हम अपन दुखनामा बतबै लए गेल छी। दुखना बताबै छली कि मैडम के प्यार हंस होते छली तू? तोरा जकाँ, तोरा जकाँ छी। मैडम मतलब बुधनी ई एक नंबर के फरवड है का बुझाली, अपना दू आदमी के फंसाबै आब का। इडियट कहीं के, आए के बाद तो हमरा सामने कभी नहीं आ सकले। बात बुझे के कोशिश करी बुधनी। हम कुछ नहीं बुझबो। गे जे तू नहीं। सोचे छी से हम नहीं छियौ। अच्छा। एक नंबर के फरवड है छड़ा सब, हमरा फंसाबे के काज केलकौ है। ऐसा कोनो बात नहीं है। हमर बियाह नहीं भेलै रे, अखन तक त कतौ बातो अच्छा। चीत नहीं चललै उस है। दिन में तू ये भी बोलबे। बियाह भेल है, बियाह भेल है। हाँ, हमरा ई पता झूठ है। बाजि रहल है। कहिया भेलै रे, कहिया बियाह भेलै? हमरा में से तहन हम तोर बेटा कुछ भेलिया। दिन में झूठे फूस के तू कुछ फंसबै दिन छा। में तू ये भी बोलिए कि हमरा बच्चा नहीं है और हम तोरा पर विश्वास करत रहबै। सा देखो मैडम। हे भगवान, अभी भी कोना शर्म फंस कर चुतिया इंसान, अभी भी शर्म कर, बेशरम कमीना कहीं के, बच्चा के लेके घर जो और जो अपने बीवी के साथ। अरे हमर बच्चा नहीं है, किया ने बात बुझै छियै? आय ये हमर बियाह होतै तब ना बच्चा होतै। नाटक बंद कर ढोरवा, नाटक बंद कर। ई सरबा सब क्या धर प्यार के बर्बाद कर देलक। आय हमर लव स्टोरी के अरे पड़ गेल छला आगे। आई बीच में या कहीं सब अथी। तोरा से स्मार्ट लड़का, खूबसूरत लड़का तोरा पटा कर दिखा देबो ढोरवा। तू हमरा से चीट केली ना, तू हमर जिंदगी बर्बाद करे चाहे छली ना, देख लियै, लेकिन हम भूल जेबो तोरा। तोरा लेल आइ हम मरि गेलियै, तू हमरा लेल मरि गेले। मुदा जो अहाँ हमरा तऽ साथे कहने से। रहियै जे हमरा अहाँ के प्यार के डोरी मजबूत रहतै, तोड़ि नहि सकै है केओ। ना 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 मैडम, मैडम मैडम ई बहुत गंदा इंसान है कौन, ई तो कोचे पर झाड़ा फिर दे है, पेंट में पेशाब कर ले कौन। ओ शिट। के झाड़ा छी। फिर अपन पर? आइ, म, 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 कहिया कहिया कोन झाड़ा फिर हम? बोल जल्दी। झूठे झूठे। मैडम, ए, हाय, बुधनी, बुधनी। पूछी, पूछी एकरा से। कहिया हगलियै हम कोच पर? झूठे बजाय छाड़ा। नहीं नहीं मैडम, सही है, हम कह रहल छियै, सही है। ओकर मतलब कि कोई छोट पकड़ लेते तो हम झूठ करबै। अखने, अखने तू कहि रे, झूठे कहलियै, हाँ? अच्छा बता दो, बात क्या है, सच बताओ, सच बताना। सच कहै छी मैडम, सच कहै छी, ई हमर बाबू भेलै, हमे आए घर पर। मैं टूट गेलै, मैं कहाँ आके फंस गई इतने बेवकूफ इंसान के, घटिया इंसान के साथ। मुझे तो तो चली ना, हमरा प्यार के खूब। की भऽ रहल छै तऽ? कुछ नहीं भैया, हम तो घर जाइ छलियै, से हमर क्लास साथी है। हम बतबै छी भैया। की भेलै? हम ई मर्दाबा जे है, ई मर्दाबा, हाँ। अहाँ बहिन के साथे गलत काम करे छल। गलत काम करे हाँ, छै? तो हम ही बचलू, हम ही। हम दुनू। हाँ, मतलब कि ई है गुंडा, हम हीरो छी, हम दुनू। जा, कखनी गलत काम करिया? कखनी गलत काम करिया हम? मत, मत, मत जल्दी। आप मारू, मारू। टच करने का मारू। हिम्मत कैसे हुआ? तुम्हारी बहन को छूने का हिम्मत कैसे मारू, हुआ? मारू। भैया। अरे मैया, के बहन के मैं ठीक करिया। मारू, मारू, भैया, मारू, ऐसा नहीं, मारू, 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 भैया। मारू, चिंता मारू, तुम किसकी बहन है सो? ये हमरा नहीं पता छे। हाँ, हाँ, मारू, तुम मारू, मारू, हिम्मत कैसे हुआ मारू। टच करने का? मारू, मुंह पर, हाँ, मुंह एकरा पर मारू, हाँ। मुंह पर मारू। हाँ। हाँ, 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 मारू, हाँ। मारू, भैया, मारू। भैया। की भेलो? बात तो मुझे के तो कोशिश करा। कथी बात बुझे के कोशिश करिए, हम सब देख रहल छियै। घर से निकले छी पढ़ै ला तो देख रहल छियै की भऽ रहल छै से। ऐसे कोनो बात नहीं छै। नहीं कोनो बात की छै, चल तोरा हम घर पर बतबै छियौ, चल बैठ गाड़ी पर, बैठ गाड़ी पर तू। हाँ हाँ लऽ जाओ लऽ जाओ लऽ जाओ। चल आइ तोरा घर पर हम बता रहल छियौ। लऽ जाओ लऽ जाओ। कोचिंग आ स्कूल के बहाना से लऽ जाओ। कहाँ रहै छी से? बाय बाय टाटा। हम दुनू गोरा चौक के पर आके मिलब। की दोस्त मजा आयल, मार खाए में मजा लगले ना। करवा कहीं के आय 100 गो बदमाश मरले होय त तू एहिमे से छाँटि के एकटा बदमाश निकाल ले। शर्मा कहीं के ना खिचड़ी तू खेला ना हम खेली, आय आ बीचे में तू गिज देली। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?